प्रणाम मिथिला। आइ हम होली पर्वके जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। आशा करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। होली पर्व बुराई पर अच्छाई के जीत का पर्व मनायल जाइत अछि। होलिका नामक एकटा राक्षसी छलाह। ओ अपन तपोबल सँ भगवान के प्रसन्न कऽ लेलक। भगवान शिव ओकरा वर दऽ देलखिन। तहन तऽ ओ दुराचारी तऽ छलहे, ओ समाजके सभ तरहसँ तकलीफ पहुँचाबय लागल। ओकरा तकलीफसँ परेशान भऽ कऽ भगवान विष्णु ओकरा मारि देलखिन। मुदा शिवजीके आज्ञासँ होलिका दहन पर्वके रूपमे मनायल जाय लागल। एकर चिताके भस्म शरीर पर लगेलासँ एहन मान्यता छै जे शुभ फल प्राप्त होइ छै, जे भविष्य पुराणमे वर्णित अछि। दंत कथा अछि जे एक दिन प्रह्लादके कोरामे बैसा कऽ होलिका द्वारा जरेबाक व्यवस्था हिरण्यकश्यपके आज्ञासँ कयल गेल, मुदा ओ स्वयं जरि गेल, लेकिन विष्णु भक्त प्रह्लाद बचि गेलथि। तेँ ई पर्व मनायल जाय लागल। ई पर्वमे भगवान पर अबीर गुलाल छीटल जाइए आओर लोक सबके अबीर गुलाल लगा कऽ अपन खेलाइ छथि। मिथिलामे पहिने होलिका दहनसँ पहिने रङ्ग अबीर खेलबाक प्रथा छलै, जे बसन्त पञ्चमीसँ शुरू होइ छलै, मुदा आब होलिका दहनके बाद रङ्ग अबीर खेलायल जाइत अछि। होलिका दहनके लोक सम्मत जरेबाक नामसँ सेहो जानल जाइत अछि। उत्तर प्रदेशमे गला मिलबाक प्रथा प्रचलित अछि। आपसी बैर भावके बिसरि सब गला मिलैत छथि आ दोस्ती कायम करैत छथि, मुदा मिथिलामे एहन कोनो बात नहि अछि। होलिका दहन प्रदोष कालमे जहिया पूर्णिमा रहतै तहिये करी। भद्रा नक्षत्रमे होलिका दहन वर्जित छै, तेँ 2 दिन यदि प्रदोष कालमे पूर्णिमा पड़तै तऽ जे दिन पड़तै ताहि दिन होलिका दहनके पर्व मनायल जेतै। जाहि दिन पूर्णिमा पड़तै ताहि दिन होलिका दहनके पर्व मनायल जाइ छै। एहि साल होलिका दहनके पर्व 2 मार्च सोम दिन के पड़ि रहल अछि। तऽ आओर रङ्ग अबीर जे छै से लोक 4 के खेलेथिन। एहिबेर 2 दिना छै, 3 4 2 दिन खेलेथिन। तऽ इएह छल हमर जानकारी। फेर मिलै छी अगिला नया वीडियोमे। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।